सब ई सब ओ राखि देने है कते गंदा कऽ दैत रहै बच्चा सब कतऽ से चलि अबै कथी करै छै गे आगे कथी करै छै तू कखन अयली गे हम ने काल्हि अयली की तऽ हम कहली जे आइ छी तऽ भेटे लै छी कहिया कदन के भेटल छलै बैठ न बैठे छी कि केना छै हम ठीक छी तू कहि ने तोर केना हमहूँ बहुते नीक छी जा हम कहै छली शादी बियाह होती भऽ गेल ओहि दुआरे पुछली माय के ना तऽ कहलकै जे नहि भेली घरे हो तो जो भेट कऽ आ हाँ तऽ कथी तऽ एते हम अवताल छी से हम बियाह करबै तो हे कुछो बन जेबै तब बियाह करबै आ तू तऽ बड़ खुश लगै छै की खुश नहि रहू बियाह भऽ गेल गे ससुरा में एते मानी सास ससुर जे बात पे छोड़ दे घर वाला कि ओकरा मन चलते ना तो हमरा जमीन में ना टांगो नहीं राख देते एते मानी हो हम तो कहै छियै ना तहूँ कऽ ले बियाह कथी एहि छै काम धंधा कर ओहि जे तऽ हमरा काम नहीं कर छै सुतले रहबा तऽ घर वाला उठ कऽ चाह बना कऽ दऽ देतौ आ खा सच कहती हम बेडे पर छियौ तऽ चाह बना कऽ दऽ देतौ पिए लागी और वो बुढ़िया है ना सास हमर से खाना बना देतौ बुढ़वा खेत दिस जतो हम तऽ ओने सुतले रहै छी भरि दिन सुति कर उठबो चाह पीबो फिर जब वो टॉयलेट टॉयलेट जेबो ओ उम्हर उम्हर जेतो सब तऽ काम तऽ उहे सब करियो आ तब मजा से खा लेबो भरि पेट आ बेड पर जाबो आ टीवी चलाबो आ देखू सीरियल अपना मतलब कॉमेडी सब बियाह देखू बियाह कऽ कतेक सुख होइ है तऽ ना बहुत सुख हमरा एते सुख तऽ शायद अब हम हम तोरे होइत होते अब सबके होते से थोड़ी जे ना सबके होइ छै ससुरा में बड़ मानै छै नैहरा से ज्यादा मानै छै ससुरा घर में वाला सोचे कि भोरे भोरे चाय बना के बेड पर लहबी हो गे हमर घर वाला के बात करबीही तऽ हमर ई आँचरा रह तो पकड़ ले आ पीछे पीछे घूमतो सच्चो हाँ। मतलब हमरो जावर तो अचरे नहीं हाँ, तो मतलब हमरा अचरा पकड़ के पीछे पीछे चलतो हमरा तऽ कथी पीछे पीछे की बात छोड़ दही एक रत्ती नहीं हमरा अपना नजर से दूर करतो कहतो अहाँ एहने सज बज के आगा में बैठल रहू आ किछु काम नहीं करू देखै छी केहन लगै छै ते तो बड़ सुंदर लगे छी मतलब कुमार में कते सुखाल टटार छलै केहन छलै, आ कारी कते घाटा। नीमन लगे उहे छै मतलब हमहूँ बड़ नीमन लगै हे, सुन न, एगो ननैद हो एगो देवर हो हमर देवर अते मजकुआ हो कि बाते छोड़ दही सच्चो? एते मस्त लगतो घर अंगना में जे चुलबुल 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 सब डांस कर दिए मगन में रहबो मतलब नहिरा से ससुरा में एते सुख होय हो एते सुख हमरा दिल मतलब एकटा बियाहे क के तू मतलब स्वर्ग चलि गेली स्वर्ग हमरा तऽ बुझाय स्वर्गो से स्वर्ग में चलि गेली रे हम तऽ कहै छी तहूँ कर ले हाँ। आ एहने हमरे जैसा भऽ जो एक्शन कर ले तहूँ बियाह हम तऽ कहै छी अखने बुढ़वा से बात कर ले आ अथी कर ले चला ले बात ठीक कहै छी गे तोरा बहुते बहुते thank you काली से जाइ छी अखन दे बाबू से बात कर ले कर ले। करबे कहीं क्या स्वर्ग में जाइबे स्वर्ग में के बात सुन ले हमरा ना जाय के टाइम भऽ गेलै माय तकैत होती आ काल्हि फिर हमरा जाय पड़तै ससुर एक दिन नहि रह दी हमरा नैहरा में कथी कहियो जाइ छी की लेकिन जाइ छी। हाँ जल्दी बियाह कर आ कार्ड भेज हम आब बजेबो हम। हाँ हम अपना उहे दुल्हा के लकेबै उहे छै से हमरा कहले कि बियाह क के स्वर्ग में मिले हो हाँ। आ दोसर गोरा कथी जरनिया सब कथी तोरा स्वर्ग में नहीं नर्क होता उ ससुराल ई में सब होता ओना जरनिया होता छै ने कि ककरो खुशी केओ देखऽ चाहै छै से तो हाँ, नहि उहे तऽ छै से हमरा खुश देखऽ चाहै उहे छै तऽ। हम बियाह कर लेबै फटाक से ले, जाइ हम छी जाइ छी की? हां तो हम जाइ छी बाबू के कहला लेकिन बियाह में जरूर बजैहे हां हेतै आ नहि बजेले तऽ छोड़ि कोनो ए तोरा नहीं बजेबो ले चल, ठीक हम जाइ छी की ले छौरी कते हम दुख में छली बारे हमर सास तऽ हाथ काटि देलक घरवला मारैत मारैत तऽ हे भगवान ओहन ककरो नहि लेकिन आब ई छौरी बड़ा सुख में छल बड़ सुख छल बाप घर में आब ने पता चलतै हाँ अब देखबै दे रे तेरी के एते खाद बीज दऽ कऽ तब एहन एहन आलू हेतै तऽ किया खेती करब कहू तऽ ई कोनो आलू छियै धह तेरी के पोर साल छै तऽ हम बटिये लगा के धह तेरी के सब परेशान भऽ गेलै मतलब एहना कतौ भेलैया की देखियौ तऽ बाबू हाँ की भेलो गे कथी करै छ आ की करै छियै देखै नहि छियै आलू के देख रहल छियै छाँटि रहल छियै चलू न हमरा बात करे के हमरा बात करे के छै हाँ जरूरी बात करे के चलो ना कनी बात आइ करो तोरा अचानक- तू छोड़ा ना पहिले हमर जरूरी के मन भेलो दिया गा। बैठ आ तो बैठ। मतलब बैठ। की अरे बात की गई जी। कहीं कहीं आओ। अरे कभी नहीं तो कैला बजे यार। कहियो। अरे कैले पिता बाद ने की कही छै? काली कथी? बाद न। काली बियाह करब। बियाह करब गई जइया तोरा तहिए से कहियो पोरो साल आयल बरद्वारी जे कॉल ले त कहै छला नहीं करबे। आइ तोरा कतऽ से भूत सवार भऽ गेलै बियाह करबे? अब कतऽ से भूत सवार हो गेलै लेकिन बियाह करबे अब। बियाह करबे है तरी जा नहीं कर पोर साल गेल आब समयो कहाँ चैत में को बियाह होइ छै। नहीं तो हम अखने बियाह करबै। है तरी के जा बाबू हम बियाह करबै। पोर साल तोरा चढ़ते फागुन में बियाह कऽ देबौ, तू बेसी धरभर नहीं कर बुझल। हमरो चिंता छै ने जे हमहूँ बेटी के बियाह करब, नीक घर बर देख के करब कि कतौ भगा देब कतौ धसा देब। तू तो हमरा प्यार नहीं करै अरे मतलब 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 से बात नहीं छै गे पगली। बियाह करब। अरे दिया सुन नहीं बियाह करब। अरे हम बियाह करब। रे बियाह हम बियाह करब। रे बियाह कोनो गुड़िया गुड़ी के खेल छै जे कतौ कऽ ले कखनो कऽ ले। हम नहीं बुझै छी हम बियाह करब। बियाह करब बियाह करब सब परेशान। हम बियाह करबै। आ जे लोग सुनतो त की कहते फलामा के बेटी गजवा के बेटी कते देखी त बाप के कहै छै बियाह करबै। त बाप के नहीं कहते ककरा कहू? अरे से बुझई मतलब कोनो समय होइ छै ने। नहीं हमरा सो समय त हम कुछो नहीं बुझी हमरा बियाह करे के तो करे के करे के। अच्छा ले बियाह करबै त बर देखने छै की लव मैरिज के लिए गई? नहीं से तो तू खोज देबा ना, हमरा नहीं बुझल। दू दिन में हमरा ले बर खोज दे, हम नहीं देखबै त चलते बियाह करबै बस। अच्छा मतलब बरो हम ही खोज देबै, दुइये दिन में हम कतऽ से एलिबै ऊपर से झाड़बै कि नीचा से उखाड़बै? हां हां तू हमरा से प्यार नहीं करी जा तो अरे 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 से बात नहीं छै बच्चा। तू एना जिद नहीं कर ना, दुई दिन में कतऽ से हम बर के आनबै बनेबै मुँह के। हैं अगर हमर माई जिंदा रहती तो हमरा बियाह कहते मात्र करा देती, एकटा से नहीं दूटा से करा देती, तीनटा से करा देती। हमर माई मर गेलै तो हमरा नहीं बुझी। अरे मतलब जे बात नहीं नहीं कह देबो से नहीं कहै छियौ कह देबो, लेकिन हमहूँ बर के खोजबै कतऽ है बर घर के तब ने तो खोजा कर हमरा। अरे सूरत केना होतै कतऽ से मिलतै? हैं अरे नहीं तन आथा ले ठीक ले ठीक आथा ले कह देबो कह ले हम कह देबो कल कि ने गाँव के दू गो गाँव समाज के ल लेबै आ जाके बर तोहारी कह आबै छी आ तब तोरा बियाह कह देबो। आब खुश? हां सुन ना उ त बियाह में ना कार्ड छपा दियो पूजियो के बजेबै। पूजिया के छियो पूजिया हो वो नहीं है कलकतिया वाली आंटी के बेटी पूजिया हमर तोर साथी। संगे जो कन के हाँ। आई छलो पोर साल से बियाह भेलै छै। आइडिया देल के तब ए तोरा त ले ठीक है तोरा हम कार्डे छपा देबो सारा चीज कर देबो आ तू जाके तोरा हम देख के तोरा बियाह करा देबो। तो जाय छियौ तैयार होइला। बुझ गेलै ने? जाय छियौ तैयार होइला। अच्छा जो जाय छियौ। अच्छा जो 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 दू दिन में बियाह कराइ देबो नहीं त जो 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 हां अच्छा जो जाय छियौ। ओ भगवान केहन दुनिया एलै, बेटी जबरदस्ती कहै छै बाप के बियाह करा दे। हमरा सबके जमाना में कनिया बर के भेटो घात नहीं देखो सुनू नहीं होइ छलै, नापि जोखि के बियाह होइ छलै। अब एहन जमाना आबि गेलै मतलब। एक्शन। सेव सेव खेबै खंगार के लबै छी तब। ए ए सुनू कथी भेलै? ओकरा हाथ केना लगबै छी अहाँ? हाथ लगबै छी हम खेबै एकरा। सेव खबै त सेव खाए के लागे। मुँह हवा मुँह हवा सेव खाए वाला हैं करे है पागल नहीं तो सेव खबै। नहीं मतलब एके ना खा लेल त कथी भऽ अहाँ छू न सकै छी ओकरा, सेव के अपमान होइ छै जे अहाँ छुई छी त। कैला कथी भेलै? हम कथी छी? कैला कि अहाँ एकदम सबसे खत्म छी, एको रति मुँह कान न हवा बढ़िया आ सेव के छुई छियै। आ धोके लाबे में देबै से नहीं, काट के देबै से नहीं, आ करे कहाँ दूं तो कथी कहलियै? हमर साथी के है घर वाला त भोरे भोरे चाय दे है। हां कहाँ दूनी तो भोरे भोरे अहाँ के साथी के घर वाला चाय दै छी ना, हम अहाँ के चाय नहीं चाय में जहर धऽ के देब हमर बस चले त बुझली कि ना। हमरा माथा गरम न करू। सबके घर वाला दे है कहाँ दून सबके घर वाला कहै छी छू ना दे ना खाला दिउ ना। ए खाला नहीं, जे तोहर असली औकात हो औकात पर पानी लगे जा। पानी लके आ। पानी केना बजै छी? बियाह के 4-5 दिन नहि भेलै, अहाँ एना बजै छी। बियाह के 4-5, उ तऽ 4-5 दिन बेसी भऽ गेलौ, तू 4-5 घंटा के मात्रे लायक छै। चल जो, जो ना। नहीं नहीं, सच्चो कहै छी, मजाक करै छी आइ हम। थुथुर छै। नहीं नहीं, थुथुर छै कि पानी लके आबे ऐसे न सोहाय छै। ये आदत मौकी तोरा में जे थुथुर जका गरल रहै छै। हम कहली अहाँ हमरा एक गिलास पानी आनि के देबै। हाँ, हम एक गिलास पानी, हम 1 लाख दऽ सकै छियौ। नहीं नहीं नहीं, हम जाइ छी लबै के। बकलोल औरत कहीं के, घर वाला के सामने में आ मुंह लगबैया, बेवकूफ मौत कहीं के। जवान ले अभी हमरा जोड़े। केहन हम सोची आई चले से कोई चले से बियाह के बाद कागज ससुराल में स्वर्ग होई है। भोरे भोरे घर वाला चाय ला के बेड पे। ए, कथी भर भर करे छी? नहीं, पानी दे। नहीं, कुछ कुछ रे मगर हमरा बड़ दुख होई। सोची आई कम देखा मेरू सोची आई कहीं बदर खसौनी के घर वाला मुड़ जाए। बाबा जी जल्दी। ए, कथी तकै छी? सेव लऽ के आउ। सेव लऽ के आउ? हाँ, सेव लऽ के आउ। अहाँ गिरली तऽ अहाँ लाउ ने। हे, जबान लगा रे। लबै छी, लबै छी। जबान लगा रे। उठ जे गेलियौ ना। हाँ। तऽ जे तोहर सहेली के घर वाला जे करी हौ, हाँ, सेम तू उल्टा करे लगबे। देखो। हाँ। एक तो हमें खा लेते ना हमरा पर। एगो कथी, तू सेव के नाम नहीं ले आ छुए के तऽ दूर नामो नहीं ले, एहि सेव सन चीज के अपमान होइ छै। हे जो घर के काज काम कर, बर्तन भरा मत, खाना पीना बना, खाना पीना दे, प्रेम से खाइब हम आ सुत फोप काट के। आ तू फेर भैंसी वाला घर में सेहो काम करनी देख दिया ही। जा वही घर में, भैंसी वाला घर में, आ देखियो भैंसी हक नहीं है, साफ करो, खाना पीना बनाओ। अब भैंसी हो गेल, हम ही साफ करू। त के के करते साफ? हम करबै। आय हम करबै। बियाह के के लाजी तो साफ न करबे त कथी साफ भ जेबे तू गोबर जका। न त जो भैंसी वाला घर में। देखी तो दोची आई पुजिया बैठ खाऊ की वही खाऊ की कह चले कि बियाह के के स्वर्ग है तो ये है स्वर्ग। बर्तन माज आ कहाँ तुम भैंसी के गोबर के सजा वजा के चिफरी पात बदर खसौनी के दोची आई कम देखबै जे जया जेबै ना ओकर त ओकर बेटा बेटी टूट टापर भऽ जेतै, ओकर घरे वाला मरि जेतै। जे घर वाला जे भोरे भोरे 6 बजे बेड में लाके चाय दे ना से ओकर घर वाला नहीं मरि गेलै तो धोती आई के हम देखबै। हमरा खाली जाय दे ना, कहाँ दुन बियाह कऽ के बड़ सुख होय ससुराल में, स्वर्ग होय स्वर्ग। यार घर वाला ऐसे हमरा दुख दुख दे। एते काज धंधा तऽ हम अपन नैहरो में नहीं करै छली, एते काज धंधा तऽ हम नैहरो में नहीं करै छली जते अता आके हमरा करऽ पड़ी। धोतियाई चढ़ा बढ़ा के बियाह करबी तऽ एना होतौ, उ बियाह करबी तऽ ओना होतौ कहि के हमरा फंसा देलकै। धोतियाई जेबै ने हम नैहरा तब उ धोतियाई के देखबै कलकतिया वाली के बेटी के पूजिया कहीं की देखौ की।